गेलै भऽ गेलै जाला पिलाल। ओ गुंगलू टूट जाएगा, ओ गुंगलू टूट जाएगा, ओ गोली हल्की हल्की पे क्यों पंडित जी? ये ओए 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 रे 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 रे, हम छी रे, देखे नै छी रे। रे जा रे, की बुझै छी रे, की बुझै? अरे गान धोए ले आबै छलै पंडित जी। दोसर रास्ता नै छौ रे। जा दे दो चार लाख केना देती? कोई बात नहीं पंडित जी, कोई बात नहीं। उल्ले मारबा सरवा, हम पोखर में ला ला पिटबा सरवा। ए पंडित जी, उले उले देखबे सरवा रे, देखबे रे तुझे। अरे पंडित जी, उले कालू। तो भाई, तू अपना में आके कई गोटे उल्ले रे। ए पंडित जी, गान फैल देब अहाँ के बेच तू के फाड़ देबो। बोली पहिने तंगी सौंसे डिस्टर्ब कऽ देलक हन। ओ गुंगलू टूट जाबेगा, ओ गुंगलू टूट जाबेगा। ए पंडित जी, उले उले उले। तू ना भाई, तू अपना में आके कहीं को ना हुल्ले हुल्ले सरवा। ए ए उले उले सरवा, हम तू ना हो तो सरवा। ये रुक सरवा, रुक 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 सरवा। ए पंडित जी, बेची हमरा से मुंह ने लग गेल कलू, बुझ गेलियै कि नहि? की छी रे तू, की छे रे, की छे गाँव के रे? ए ए हमरा से अरे कतऽ जाइ छलै पंडित जी यौ? कतौ जा सरवा, तोरा कह के रे। बुझा ये मुँह चमाइल के बाजू गाल न तू दियौ। मुँह सम्हारि के बाज, कह दै छियौ। चुप चुप बात करैया सरवा, निकलै सौंसे लढ़ा देलक हन। फेर फेर सरवा, मारबा नहीं है, ईटा कपार फाड़ि देबा सरवा। पकड़ा के लातो हम सरवा, निकल। रुक तू, रुक रुक ले तू। उले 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 हे उले, फाड़ देबा सरवा। ए लग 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 लग। रुक जा सरवा, तोरा पहिले हम मारने छोड़बो ना। उले उले पंडित जी, हम मारबो सरवा। उले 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 सरवा, हम खेल के तोड़ देबा जा सरवा। उले बो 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 पंडित जी। अपना माय के कहिने बोरे, तू अपना बाप के कहिने बो बो बो, तू अपना नानी के कहिने बोरे। बो बो पंडित जी, बो बो उले उले। जो ना तू अपना माय के कही को बो सरवा, हम तोरा तो टांगे हम तोड़ देबा सरवा। हम कमहर साहब के ने बड़ मालू एहन ने देखलू हन, झाड़ो फिले पर के आफत कऽ देलक। सोचने छुट जजमान तो जा भोज खोला पहिले पेट खाली कऽ के, से पहिले ये से हमरा गड़बड़ा रहल छै, कतऽ से जजमान आबि जाइ। एहन ने देखलू हन जमालुक बच्चा सब की संस्कार दै छै ने माय बाप एखन से नहि कहि। ओ हेतै इंतजारमे हमर जजमान। जाइ छी एतहि जाके बैस जाइ छी, ओतहि जाके बैस जाइ। जाला पंडित जी के देखी जाला ओतै आबि के जाला पी ले आ कहि दब अगला बतबै छी। आलू बाप रे, ना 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 ना। अरे भाई, की भाई के भूत फेंकैया कि की फेंकैया से नहीं के कमरो देखतो नहीं छै आदमी के। अरे तुरी के के फेंक रहल या से नहीं के, कौन भूत है नहीं है पता है कि क्या है। अरे भाई, फिर फेंकलक हँ झाड़ुआ फिरे पर आफत कऽ देलक। अमहर भाई के एगो छोड़ा आफत करैया, अमर भाई के बड़ा भूत आफत करैया। आब की करू से नहीं के, आ भागऽ पड़त हमरा। किछु नहि फुरा रहल यऽ, की करू नहि करू से। तू बहिनी छाल पंडीजी तऽ भागबे नहि करै है। लुक खैते हम अगला बतबै छियै। लुक कमर से ईंटा आबि गेलै से नहि कहि, देख नहि रहल छी ककरो। आश्चर्य है। तोरी बहिनी छाल पंडी जी भागि गेलै एतऽ छै घुसि के लेकिन खाइल कतऽ तक चलबै तोरा नहि पता हो कि हम एहि एलिया के छातल छला छियै ये केहन केहन पंडी जी के तऽ हम उछन्नल कऽ कऽ नचनी नाच नचा दै छियै आ तू की छै लुक कऽ हम देखबै छियै ओतऽ कहाँ कोइ फेकैए ओतऽ तऽ लागै छलै भाइके जनमानुख छलै सएह लागै छलै फेकै छलै ढेपा तो तो ढेपा फेकै छलै ओतऽ तऽ कोइ नहि हमरा फेकै अरे तोरी बहिनी आ पंडीजी की जाला पी ले छी आ ली ले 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 लिया पंच सलमा हम मारबा रे सलमा अब दे सलमा तू आ अरे रुक सलमा सलमा हम छुतरा की रे रे बापा कौन बड़े आलू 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 वा रुक जा रे सलमा ओए ए उल्ले सलमा उल्ले हम गए के बला छे रे सलमा बाप के आलू आलू के कोहिला जा आलू आलू बाप के तू ले बाप के आलू बाप हम ले ए चला क्या हाथ तोड़ दे बड़े जतो धरे में ततो चल भागे जा तू ले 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 चल ना। ए उल्ले सलमा हम मारबा सलमा ए ए मारबा सलमा हम बनी पंडित जी तऽ अंगना तक आबै है बाप रे बाप कत्तो घुसले रे सलवा तू अरे भाई कमर घुस गेलै कोन छियै के छनि की भेलै अहाँके बेटा आयल हन से पंडित जी हाँ हमर बेटा कहाँ छै अंगना में तऽ हमरे घुसलै हन अंगना में कहाँ छै बड़ी काल से नहीं अंगना में साँझे से नहीं अहाँके बेटा तते कथी हमरा केलक हन से हद से फाजूल ओ कथी हिनका हाँ ई कहि कहै छथिन हमर बेटा तऽ ओहन नहि छै ओ नहि ये झाड़ा नहि। फिरे छै सेबै के ढेपा फेंक दै छै हमर बेटा जल दै छलै देखथुन हँ, हिनका कोई गलतफहमी भेलै हमर बेटा बड़ बुधियार है एहन नहि करै है तोली बहिनी चाल पंडित जी हमरा माय के कहै लगले आब हमर माय हमरा मालबो कला नहि तऽ जल्दी बताओ हमरा नहि पता ओ कहाँ अंगना में एलै यऽ घुसले अभिये हम पीछे पड़लियै अभिये घुसले हन आ छुपा के की भऽ गेलै जमीन खा गेलै कि आसमान गिर गेलै आँय? की हम भेल? धुरम तऽ मिलत हम पार्टी पता ताकि लेथुन ताकि लेथुन हम कोनो झूठ बजबै हम झूठ बजबै कोनो झूठ बजबै बुझो तऽ ई कोनो बात भेलै अंगना में है नहीं नया कहै कि अंगना ना चलवा का चले निकल रे सरवा रे निकल जल्दी निकल रे कमर घुस के ले रे पंडित जी हम कहै छी ने हमर बेटा अंगना में नहीं छै कमरो तऽ हे छुपेने छियै हम किया छुपेबै हम किया छुपेबै अपन बेटा के गलती छुपा के हम रखबै अथी छी की तोली बहिनी नहीं देखा चाय में बलिया नहीं तो मालबो गलत आए पंडित जी पंडित जी माला था हमर माय के से माला बाप रे बाप हम नुकाओ पंडित जी तऽ कहले हिनका नहीं छै हमर बेटा तऽ की कहै छथिन की कहै छथिन के कथी की छियै कहीं माय के छोड़ो तऽ इएह है रे छोड़े बाहर बाहर निकल तोरी के बाहर निकल हे बाहर निकल की कह पंडित जी रे बाहर निकल अथी छौ रे हैं पंडित जी कहै छै सच है तू परेशान केले हिनका कते परेशान केल तू परेशान केले हिनका कहाँ बेची के लो चल मुंह में उड़ाइ तब झूठ मत रे परेशान के लिए बाज ना हमें कनवे पहचान के लिए बेची कहाँ के लिए कौन परेशान के लिए ओ कथी के लिए कथी के लिए कहाँ कुछ एगो ढेपा फेंक देलिए जे जे लोता के झाला पीले चले डिब्बा में पानी चले ढेपा मार के आ उझेल देलिए वाह बेटा बड़ नीक काम केले ना बड़ इहो कहै छियै इएह कथी करै छियै इएह कथी हाय इएह कथी चाल तू करै छै रे पढ़ल लिखल जाय ना गुना छूट पकड़ लेने हो आ गाँव घर के लोग के कथी करला बड़ तोरा बुझाओ या संस्कार दै छियै या संस्कार दै छियै देखू पंडित जी देखू ने हिनका से हम हाथ जोड़ के माफी मांगे छियै ई बड़ बदमाश की? पढ़ल लिखल जाय ला नहीं चाहे है हम कहै छियै हमर बेटा बड़ नीक या आ से गाँव घर के लोग हमरा उल्हन पर ऊपर देत हम विश्वास नहीं करै छियै बेची कहाँ गेलिए फेर बेसी नहि केले रे बेसी करिया कमु कथी करै छी कि नहि करै छी आँय हम कहै छी हमर बेटा बड़ नीक यऽ बड़ नीक यऽ आ से तू एहन कैसा नहि करबै रे भरि गाँव के लोग हमरा उल्हन दैत रहते हम विश्वास नहि करै छियै आँय इएह काम करबी मदर के नाम होसे भी मदर बाप के की कह दे लोग बड़ नीक है ओकर बेटा अरे से तऽ नहि कह दे तब बड़ नीक काम कर छियै कनी मजाक कऽ लेलियै माफी मांगे छी हिनका से माफी मांगे छी हम आइ छोड़ दिन- दै छी एकरा हाँ। एकरा समझा देबै नीक जते हाँ ठीक है हम समझा देबै आ आइ दिन के बाद एहन गलती नहीं होते आ होते अगर तो टांग तोड़ देथिन होते ही हम तऽ हम किछो हिनका- कहि देब। हिनका हम छूट दै छी ओते पकड़ के टांग पकड़ के झाड़ि देथिन ठीक छै पंडित जी अपने हम गलत अपने गलत गलती मानै छी से है कान पकड़ै छी आइ के बाद नहि हम अहाँके तंग कलब बदमाश बच्चा ठीक छै हम जा रहल छी ठीक छै जाथुन जाथुन इएह कहै छी हँ इएह करला सारा पढ़ला जाय मन नहि करे हौ इएह सब करला गाँव घर घुम घुम का आँय अखन सोची जो पढ़ के जो जा। बैठ बदमाशी करत, खाली बदमाशी करत, खाली बदमाशी। बुझ सब्सक्राइबर बाबू, केहन हमर बाल बच्चा भऽ गेलै बिगड़ल। हम कहै छी हमर बेटा बड़ नीक यऽ, बड़ नीक यऽ, आ गाँव घरके लोक हमरा उलहन दै छल कि नहि, अहाँके बेटा बड़ खराब यऽ, बड़ खराब यऽ। केकरो बातमे हम विश्वास नहि करै छलियै, लेकिन एना नहि करबाक चाही। जब लोक कोइ कहैया कि हँ एना एना बात है, तऽ विश्वास करू, विश्वास करू कि सहीमे हमर बेटा गलत यऽ कि सही यऽ। आँय, खोज पुछार करू कि हमर बेटा कतऽ जाइए, नहि जाइए। हमर देखली केहन बिगड़ल निकललै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अपना अपना बाल बच्चा पर ध्यान देबै, कतऽ जाइए, नहि जाइए, की करैए, नहि करैए, ओहि पर ध्यान रखू आ पढ़ल लिखल आब जरूर भेजू, अहाँ पर जरूर भेजू। पढ़ल लिखल जायत ने तऽ एहन बदमाशी करबे नहि करत, किएक ओकरा टाइम मिलबे नहि करतै। ताहि दुआरे हमरा सनके गलती अहाँ सब नहि करब। अपना अपना बाल बच्चाके पढ़ाउ आ शिक्षित बनाउ।